अखन तऽ आइ काल्हि जैसे बाजार में नया गीत चलल है। हाँ। ओ मेरे रस के कमर, ओ मेरे रस के कमर, तेरी पहली नजर, ओ मेरे रस के कमर, तेरी पहली नजर, तूने यूं मुस्कुराया मजा आ गया, मेरे रस के कमर, तेरी पहली नजर, तूने यूं मुस्कुराया मजा आ गया। क्या बात है, क्या मजा आ बात। गेल। मजा आ गेल। एकदम सर, बहुत मजा आ गेल। बुझाइए एकदम। ए बढ़िया कलाकार। प्रोग्राम अहाँ खूब करैत होबै। प्रोग्राम? हाँ। एक दिन फुर्सत नहीं है अहाँके। हाँ। अहाँके जैसे साली है ना? हाँ हाँ, हमर साली। ओकरा पूछि लेबै ने। अच्छा। से देखलियै पूरा लहक चक एकदम। एकदम बुझाइ छै ने, चमकै छै। एकदम। अरे कलाकार के घरवाली है ने। नहीं नहीं, सही बात है। कोई चीज के कमी नहीं। कथी कहते जब एक रुपया नहीं दीही तऽ बाते छोड़ न। तू सब छै न सुख से, तोरा सबके बुढ़िया निमन घर में कह देलकू तऽ भऽ गेलै। हमरा अपन हम सुख की के जाने गेलहुँ, बाप ताकऽ गेलै। हम तऽ जानै छियै, हम तऽ घर माय के कोन दोष ओहिमे? हँ से। ओहिमे केकरो कोनो दोष है? कोई भीतरी पैस कऽ देख ले कि के केहन अच्छा आदमी है कि ओहे खराब तऽ आदमी है। देखलकै या से ओ बढ़िआँ आदमी चीर कऽ देखतै। बियाह काल में कते नीमन जते पेनी ओरै छी सब टलहाओ, एको गो सोना न हो, जे सोना रहो सब बेच के खा हे गेल। भगवान, केहन भऽ गेलै हो सीताराम। आइ गे माय, आब कथी करबी से तऽ बता। चल ने ओकरा कही ग, कहबी ने। हैं है। चल ने ओकरा। नीचा में बेइज्जती करबै तब ने होतै। हरमुनिया बजबैत होतै। हँ, चल अभी ने। हम एकरा हम कथी करै छी। चल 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 चल। चल चल। तू ही सब जो, हम नहीं जाओ। चल ना। नहीं, तू सब जो। चल ने, ओ छोड़ि दही ओकरा। चल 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 चल। हरमुनिया हम निकालै छी, रुक। ओ मेरे रस के कमर, तेरी पहली नजर, तूने यूं मुस्कुराया मजा आ गया, मेरे रस के कमर, तेरी पहली नजर। हारमोनियम पर। हाँ हाँ, प्रोग्राम नहीं, प्रोग्राम। ओ मेरे रस के कमर, तेरे पहली नजर, तूने यूं मुस्कुराया मजा आ गया। क्या बात! हमरा और ये मजा आ गेल सुनि के। बहुत। आबि गेली ने? ए, तेरी में। हाँ। कनि कनि कान दुखाय लगल। नहीं नहीं, हारमोनियम में आवाज बेसी छै। है ना? ए, आवाज बेसी भेल ताहि दुआरे। हाँ हाँ हाँ। बढ़िया कलाकार में गिनती होय सारू। अहाँ तऽ एते बढ़िया गाना गबै छी अहाँ तऽ, बाप रे बाप। अरे किछु दिन के बाद में जी। रेडियो में हमारा बात सुन ले। जी। रेडियो में। केहन रहतै जे रेडियो में देखबै ने। टीवी वाला से अभी बात नहीं भेल है। हाँ। लेकिन रेडियो वाला से बात हुई है, एकदम बढ़िया। एना चलते तऽ रेडियो टीवी के दुनिया में देखती लोग, महान कलाकार में। हाँ, देखियो, ये एकटा दोसर नगमा सुनबै छी। जी जी, सुनाउ। एकदम दोसर। हम तेरे बिन कहीं रह नहीं पाते, आ तू नहीं आते तो हम मर जाते। हाय प्यार क्या चीज है ये जान नहीं पाते, हम तेरे बिन कहीं रह नहीं पाते, तू नहीं आते तो हम मर जाते। दूसर गीत सुनबै छी। जी सर, सुनाउ। मुझे पीने का शौक नहीं, अब पीता हूँ गम भुलाने को। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। आवारा गुंडा भऽ के इहे गीत सब गायबा, कमाइ नहि अबै छौ? एहि संगीत से कमेबै। ई संगीत जे छै ने, सरस्वती छै, आ ई सरस्वती कखन लक्ष्मी में परिवर्तन भऽ जेतै? कहिया बूढ़ भऽ जेबा तब? तऽ हैं? अरे अखन तऽ हमरा आइ हमरा बहिन के हम कहै छलियै कि बाप रे बाप, कतेक काबिल छी अहाँ ये, आ कतेक बुढ़बा खा छी, आवारा गुंडा एहन करैत रहै छी हरदम। आइ हमर बहिन लेट कऽ सटि गेल। आँय, इहे कहि कऽ अहाँ साथे बियाह कर देली हम। ओ अपने नहि खाइ छै। ये ओने हम की करिए ला के देबे ने करे मांगे आ कही बोलू अपने ले खाई देते तब ना खाई तो हम ओकरा मुंह के खिया दिए खाओ खाओ गे दैया गे मां गे मुंह तो सुंदर है चल के तो सुंदर है गे तो मार खाए वाला मार खाए वाला धंधा करबे करे की कहता एगो कलाकार के एतेक बड़का बेइज्जत अहाँ के बेइज्जत कथी के केलक हां कलाकार वाला मुंह है देखी ना मुंह के है ए मस्त गीत सुन ए चुप रह अभी हम सब सुन एकदम मस्त गीत सुन अहाँ ओते भड़कै छी ओकरा ए चुप अहाँ सब सरस्वती के कदर नहीं करै छियै एकटा कलाकार के कदर नहीं करै छियै सुनबै एकटा हमर आवाज के गीत सुना दियो सारे बेटा सब हमर बात बुझल पहिले को सुनियो त सही कहली ना हमनी सुने एगो एकटा देख के देखियो जैसे चल सारू गाओ अहाँ आ जब से सिपाही से अहे जब से सिपाही से अब भइले हवलदार हो न दुनिया पे गोली मारे सैया हमार हो न दुनिया पे गोली मारे बाप रे मुझे तो छला ना पे पे करत रहो ए पे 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 करत रहो के आ तो चल बुझली कि ने बुझा छले कान में बाढ़ आ गेलै बाप रे बाप वो कान के पर्दा फाड़ देलक कान के पर्दा फाड़ देलक जैसे अहाँ सब संगीत के मर्मे नहीं बुझै छियै कथि मर्म भावे नहीं बुझै छियै गे दीदी हां पूछ रहा दीदी हम लेट के सट के एहन एहन गीत गम गा के सुनो तो बच्चा कहै छले कि दीदी रात रात भर नहीं सुते छै हरदम पे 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 केने रहैए नींद नहीं खाए के मन नहीं करत सट खाना ना पीना खाली गीत सुने हां आ गीत न सुर है न तूर है अपन पे कते बढ़िया सारे गीत सुरना है ओना हाथी चीज सुर पे गे दीदी ऐसे बने तो गाय भमी है ओ ना कर तो कते बढ़िया रहले सारू ई सब इस चुपचाप बंद करू बुझली कि नहीं आ कमाओ खटाओ अपना घर वाली के खुश रखू लोग नहरा में होवे है कनी हां गे my हां गे दीदी ई किन देलक ई किन देलक ऊ किन देलक एक सोना ना आ की कंगाल जहन रहते न गावा के ढंग है ने कोनो बात सारू अहाँ एगो गीत गाओ एकरा सुन अहाँ सब चुप एगो सुनू एगो गीत सुनू एकटा और पेश कर दियो त एकटा और सुन एकटा हां ला देखियो नहीं सुनब देखियो ना ला सुना दियो ला देखो सुना दियो है चूरी मजा न देगी कंगन मजा न देगा चूरी मजा न देगी कंगन मजा न देगा तेरे बगैर छीन छान के मारू चल ए छत ई हम के ई कथी कथी ई कोन गीत गाबै छी गीत गाबै छी ना गीत कब ई हारमोनियम बेच ई हारमोनियम बेच के दीदी के लाई कुछ हां बेच के सोने हां हारमोनिया बेच के दीदी के लाई सोना बेचारा देखी त केहन पहने है नकली पहने है हमर गर्दन कट जतै लेकिन ई हारमोनिया के नहीं छोड़बै देखी छी केना पकड़ ना केना छोड़बै गे पकड़ ना चल ना छोड़बै हमर हारमोनिया बेच सुन ना सुन ना कथी भेलै भेलै कथी हमर हारमोनिया छीन के कहै छी हमरा बेच के आगे गाना बना दे रुक ना रुक ना रुक ये एनी सुनू ना हमर बात एगो कलाकार के कदर ई सब नहीं बुझी अहाँ हमर बात सुनू कथी कलाकार के कदर सब बुझी है लेकिन ओकरा में कलाकारियो तो होय पड़लै हमरा में कलाकारी नहीं कहाँ है कलाकारी यो सारू कहियो तो अहाँ सबके कते मजा आबैया नहीं सारू जे आवाज जे गला चाही जे सुर चाही से तान चाही से अहाँ में नहीं ओनाही हम सब एंजॉय केला कि चुस्की लै छलियै अहाँ सब बात बुझलियै हम सब चुस्की लै छलियै देखलिए सब चुस्की लैया एतबो अकल नहीं है यो कि मजाक उड़ाबै है ओना कहूँ गीत गेलकै या हम तो चुस्की ले रहली सही बात के अहाँके प्रोग्राम में लागै छल से पागल होइत नाच ताच में जाइ छलियै की नहीं ल नहीं जाइ छल कहै छलै बोलू प्रैक्टिस करबे ना त दसवीं में ल जाबो दसवीं में ल जतै तैयार करै छलियै किछु नहि होबऽ बनाबै छल अहाँ के आ हम सब तऽ कनि मस्ती लगे देखिए सीरियस बात हो गेलै हमर कनि कनि एंजॉय करै छी कलाकारी करऽ के लेल गुण होय पड़लै अहाँ छी दिमागे से पागल मतलब कि दिमाग में ढुई गेली जे हम ई करबै हमरा बुते होती तैयो नहीं होती तैयो करबै ए कलाकारी के भूत चढ़ गेल हां एकरा भूत सवार भ गेली आइ से ई करी है एकरा से पाछा जे सब वाले से सब सीख सीख के की की क लेल की कतेक नीक नीक गीत गबै है आइ मारे ढोआ कमाई घर में नहीं करत रहे की कह तब हमर बच्चा के देख छै की दशा हमर बच्चा के छोड़ि दियौ सारे ई कलाकारी हमरा बहिन के हटा दियौ। ई हाथ गोड़ में देखियौ त लेट के जे सटि गेलै बुझाइ है जेना कते ए जीजा, अहाँ ओहि के लागी नहि बनल छियै। अहाँ जे चीज के लागी बनल छियै ने उ करू, बुझलियै की? आँय, एतनो नहि घुसै दिमाग में तो मतलब गीत संगीत हमरा बस के बात नहीं। नहि, साफ सुन भेलै। ने सुन, लोक के कते के देखबै पोखरी में हेले है ना, आ हमरा हेलल नहि भए, जबरदस्ती जाइ छी हेले लागी तऽ डूबै कि नहि डूबै? डूबै। हैं? ए से तऽ बहुतो चीज बेच बेच के एहिमे लगा देली। ई- ई हारमोनिया किनली 20,000 में। 20,000 में? हाँ, वो जैसे दूसरी चीज बेच लेली, माइक के जैसे गहना रहे से बेच लेली। कहू आब। देखियौ 20,000 एने फंसबै छी आ एक बाद एकर कपड़ा आनि देलियै झूठे के, कहली जे बोलू एडवांस देने है ऑर्गेनाइजर। हाँ। वो दूसरे जगह से जैसे यहाँ से झूठ बजने चले। ना ना, एना करबै तऽ केना घर चलतै कहू? ई बढ़िया बात नहि ने भेलै। जबमे खुशी अइला ई दुखिया के एकदम बैठल है मनुआ के। हम सब एलियै घर में, बाबू के घर में कहिया से पचल 30 30 इंतजार रहे हमरा सबके, जायब सब बहिन हंसब खेलब नाचब गायब खायब पियब। सुनू ना। ई एतऽ देख देख ल देखे के अहाँ मन सब समझेली, हम समझ गेली, हम बुझै छी ई हमरा बस के चीज नहीं है। नहीं नहीं, हम सारू, कैला झूठे झूठे के के बैठ के बर्बाद टाइम पास नहीं नहीं करू। नहीं, पढ़ल लिखल नहि छी, अहाँके भगवान गुण नहि देने, कतहु जाके नौकरी करब? नहीं, हम दूसरे काज करब। करू काज। बिजनेस व्यापार करब, आरो कोनो काज करब। सही बात। हाँ ठीक है, जय सरस्वती माता। बेच लिअ एकरा। नहीं, बेच के लेबै? हाँ? रखने रहबै, कम से कम देखबो तऽ करबै, अगरबत्तियो तऽ देखबै, बेच लेनाइ अपमान होइ छै। नहि, ठीक छै। ठीक छै। अच्छा ठीक। हम आब दोसर काज कऽ कऽ आदमीके वास्तवमे अपन जे काबिलियत रहै वही काबिलियत के अनुसार काज करक चाही। ई भेलै ने एकटा, हाँ, ई एकटा कायदा के ई बात। तऽ ओहि पछाड़ी पागले भऽ गेल छलै। वास्तवमे हम पागल भऽ गेल छलियै। कहैत कहैत थेथर भऽ गेलियै, सुनऽके लेल तैयारी नहि छलैए, की जाने गेलियै आइ केना दिमागमे घुसलै। नहि, सब गोटा कहलकै तऽ हम बुझि गेलियै। बुझि गेलियै? हाँ। चलू, आइ टोस्ट कम से कम बुझि तऽ गेली ने, चलू ठीक है। चलू, भगवान के लाख लाख शुक्रिया है, कमती में अहाँ बुझली तऽ सही। आ चलू, खाय ला बजबी, चलू। चलू। चलू सबके। बंद कर दियौ के। ए राख। अंतिम बाजी दर्शन कऽ लिअ जीजा। हाँ ठीक है, ठीक है। चलू चलू। चलू चलू।